M C B Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। हो बुधना भैया। चल ना रे। तो चले छै ओ चीज। 2 घंटा से पैदल जा रहल छै, जल्दी बोल की बोल। तोरे ने कल साइकिल लेला कल की। हाँ, बोल। काल खा तोरा है ना, तोरा यहाँ हाँ, हे हे। मुर्गा जे खिया देलस ना। हाँ। तो पेट में मुर्गा गुरगुर करे है कन। गुरगुर केने से करे रे? कखन तो इन्ने से करे तो प्रेशरो मारल जाए, दर्दो होए कन। प्रेशर मारे? हाँ। हाँ। गैस उस बन गेल होता। नहीं हो, प्रेशरो मारे है कन। प्रेशर मारे? हाँ। कथी तू मिला के खिया देन चलो मुर्गा हो? तो की भऽ गेलो? जल्दी बोल ना रे। तो झाड़ा देख, फिरबो न। चल ना। धोतिये में हो जेतो कहूं। हे देखा ना। धोती में नहीं हगिया। हगा जेते। हे, धोती में नहीं हगिया, चल। देखा कहीं खत्ता उता नहीं हो, ले चलन हमरा। खत्ता में हम ल चलियो? बच्चा छी की? दुइये दिना के छोट बड़ छी आ बच्चा छी जेना। तोरा से तो छोटे छै ना। तो दुइये दिना के ना सकल सूरत ब्यौरा के तोरा रखने रहे छी तऽ बुद्धा होबी ना आ पेट खराब हो जा। ले चला ना, केमहर चलिया? तू बकले छी कि हम तोरा ल जइयो? बतेबो ना केमहर खद्दा खुद दिए, पानी उनी है कान, पानी उनी के जुगाड़ करता ना, बैठे ला जेबे। रे, एन्नी ओन्नी कोई मर्दावा मौगी आर नहीं हो, बुझले? हो, आधा निकल गए हो। हे। अटकल है। बर्दाश्त कर, बर्दाश्त कर। जल्दी कर हो, लटक गेलै। ई खत्ता में चल जो, एन्नी चल जो। हम जब तक बांध पे रहबो, बुझले? हम जाए। भौजी। हाँ ये दाय, बोलू ना। कहलहुँ की हाँ। ओने तऽ मनसा सब रहै छै। हाँ। ओहिमे नहि जाउ, बुझलियै? हाँ। ओहि खद्धामे चलू ने। चलू ना, खाली मनसा सब नहीं रहे के चाही दाय ये। ये भौजी, हमरा बड़ जोर से लागल यऽ। हे दाय। आँय? जोर से तऽ हमरा घरे पर लागल छल, लेकिन हाँ, की गे। कहू, हम शर्म से नहीं बतेली केकरो, बुझलियै? ये मे हे भौजी, अहाँके तऽ हम घीच कऽ लाबै छी तऽ अहाँ आबै छी। अहाँके तऽ लैहर के आदत यऽ। देखियौ, धैने। अहाँ छियै बेटी गाँव के, हम छियै अथी तऽ हमरा तऽ अहाँ कहबै हम ने। जे केकरो कहबै तऽ नहि कनी सकतै, कते कनिया खाए आ कते भौजी। हो गई है कन। ये भौजी। हम बोलू ना। सुनू ना। की? अहाँ एतऽ बैठू, अहाँ एतऽ बैठू, आउ, हम एतऽ बैठै छी। हम तऽ सुनू, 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 एना आउ, एना आउ। हे। आँय? सुनू ना, साथे दुनू आदमी झाड़ा फिरब आ बतियाब। हाँ, ई छड़ लागल छै, आउ नी। चल ना, चल ना, हमरो बड़ बाप रे। जोर से लागल है, लागे है कनी पेट कुरकुराइ छै। साये साड़ी में हो जा, जोर से नहीं। बहुत जोर से लागल है एतऽ कन। बैठू अहाँ। हाँ, हम यहाँ पर बड़ जोर से बैठे लागल छी। यऽ। बाप रे बाप। देखब, अथी कच्छा उच्छा में नहीं फिर लाब। हाय, कना। गई में। बाप रे, आहाहा। ये भौजी, ये हम तऽ कहिया हमरा साड़िए में झड़ा फिरेते ये। हाँ ये बाप दाई, हमरो रे। बहुत जोर से लागल छलिए, हमरो जेना बुझाइ छै रस्ते में हो हमरा जाए। बुझाइ आब काल्हि कनी खुन पेट काल्हि खुन हमरा बुझाइ मैं सब अगबे गोट उखाड़ के लऽ एलै तकरे साग अहाँ नीर देलहुँ, हमरा नहि पचल, पेट फूलि गेल। हे भगवान। हम की कहू अहाँके भैया ना समोसा राति में लेलक खरीद के, जे 4 गो 5 गो हम खा लेली, वएह चलते हमरा पेट गुड़गुड़ाइ छल। आब कनी झाड़ा फिरू तऽ पेट कनी हौला है। बाप रे। गई मैं गई। ये भौजी। हाँ ये दाई, बोलू ना ये। बाप रे, आब मोन हमर हल्लुक भेल। हाँ ये दाई, हमरो हल्लुक भेल, जेना बुझाइ छल पेट फूलल जाइ है कनी लैट्रिन से। बाप रे, ये कोई देखबो आर करै छै ये। आ, अरे भाई, ई की गिर रहल है ऊपर से? सुन के आवाज देखे पड़त। ई तो भाई के दूर हक देल के हन। अरे भाई, तो मौगी सब है। बजै छी। गे तो दादा के सारा पे झाड़ा फिरूगे, देख के रे झाड़ा फिरवे लोगे गे। सही डाई भाई खाऊ की लोल फुक्की गे, तो दादा के कलेजा में जाके झाड़ा फिरू। बप खाऊ की सब झाड़ा फिर दल के माथा। तोरा आँख आना रहा है हैं? हम सब आइए बैठल दा। छलहुँ एहिठाम तभी बुढ़ौरा कनि अहाँ नहि बाजू, अहाँ मुँह झापू ने ससुर। ई कोन बुढ़बा बोह पोत अपना सबके देख? ए, तू सब के जागे? ए बुढ़ौरा के लागै छै कि आँखि बान्हर जाली धैने चले। अरे बुढ़ौरा, तू कथी लिहारे छी छोरी मौग के रे? हाँ? अगे तो लाज नहीं लगलो, माथ फरक देली के? तो तू लाज नहीं केन करे लाज लगलो, निर्लज्जी सब कहीं के। तोरा लाज ना भला जो तू गार पाछू मौग के लिहारे ला ते हग दलियो। आ भागो नहीं। दादा के लोल में एक देबो। बप की सब माथ पर झाड़ा फिर देलक हन, आब की करू? गाँव में जाब तऽ देखते की कहते आदमी सब। दोसो भी नहीं है का पोछि लै छी आ साफो करे पड़त, आदमी सब देखते दूसत हमरा में। ए थू। थू थू जा मुंह में चिटका पड़ गेल। गे निर्लज्जी भूसप्पा ता कटा देबो भगवान से। बाप खाऊ की फायदा फैल जेतै। रे मक्खा लाल छी रे। की भेल हो बुन्ना भैया? रे तोरा हगैलो ने एते देर से रे। ओ देखा ना एतऽ पर बैठ के झाड़ा फिरे छलियै। छी छी तोरा कपार पे लेतिंग रे, केना लेतिंग? छी जूता आर में नहीं ना लगल हो। पैंटो आर में लागल हो रे। मुंह में वो चिटका पड़ गेल है। अरे नीचा के माय ऊपरे से हेग लेली की आय। ओतऽ पर बैठ के झाड़ा पी छलियै, केकर का पुतोह बेटी छल आ माथे पर के भाग गेल, चिन्हबो नहीं केलियै। छौड़ी मौगी के निहार भी त इहे न होता। ओ निहारे नहीं छलै, बैठल छलियै। छी छी हमरा त तोरा नजदीको आबे बदबू एते मारे। छी ए, छौड़ी मौगी आर के देखे कि स्मार्ट है, बुहारियो में बियाह करे चाहे। छी छी बहुत बदबू मारे रे। गांव घर में लोग दुख देखतो तो कहतो कि छौड़ा मौगी से माथा पे हगवा लेलके, नाक कटि जेतो, इज्जत के फलूदा। पोखरी आबे हा, पोखरी में जाके नहा ले। से तो तू कहै छ, आ मौगी सब केहन छलै देखबो नहीं केलकै, माथे पर एक ए, दिन जो ना रे बहुत बदबू मारे। जाइ छियै, केकरो कहिया नहीं ई बात कहब, नहीं तो नाक नहीं कटि कहो जायत। नहीं कहो जो।